झाड़ू मार, पोछा मार, बर्तन माज करैत रहैया। ओ छौड़ासँ मिलैयो कऽ जाइके छलै। झाड़ू पकड़ा देलकै हाथमे, एना करै छियै। भौजीके कहै छै झाड़ू मारि लै लए आ हम चलि जेबै मिलै लए बहानेसँ। भौजी यै, यै भौजी, नहि सुनै छियै? की कहै छियै? कथी झाड़ू लगबै छी अहाँ? तंग केने छी। सुनू ने। आबै छी। एक घंटामे एबे करतै, घरसँ निकलबे करतै। आ की भेलियै? हँ, जतेक झाड़ू लगबै छी ततेक मन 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 करै छी। एक आँखि लागल छल। भरि दिन तऽ सुतले रहै छी। हँ, भरि दिन हम आरामे करै छी, अहाँ भरि दिन कामे करै छी। एना करू ने, अहाँ झाड़ू मारि लिअ, हम आबै छी। आ ये, अहाँके मोन नहि लागि कोनो काम करैमे? हँ, सभटा काम कऽ कऽ तखन गेलहुँ कनी काल पढ़ै लेल, सेहो हम उठा लेलहुँ। सबटा काम झूठ किया बजै छी? सबटा काम तऽ हमही केलियै। नहि एखनो झाड़ू सभटा मारै अहाँ छलियै। केलियै? हँ हँ, बाजत तऽ लाज लिहाज यऽ ने? पूरा झाड़ू लगा कऽ जाउ ने तऽ माथा दुखायत। नहि, हम आधा झाड़ू एखन झाड़ू नहि लगा मारब। हँ, तऽ नहि मारब ने तऽ जखन एबै तखन अहीँके मारऽ पड़त, ठीक छै ने? रह दियौ राति। ओते टाका अङ्गनामे झाड़ू मारि देलियै। आ नहि, एते एक थारीके जे खाइ छियै से बिसरि गेलियै? हँ, एक थारीके खाइ छियै। तऽ तहन की? अहीं दै छियै परसि कऽ एक नहि थारीके। तऽ चोर आबैया दै लेल कि माय आबैया मरलाही? एक रत्ती खाना खाइ छियै, एक थारी हँ। खाइ छियै। अहीं जकाँ हम खाइ छियै ओ दू बाप थारी। अहाँके बासे नहि यऽ ने, तऽ बाप लगमे जाउ। चुप रहू, बापके बाप बाप नहि करू जादा। आ ज्यादा हमरा संग मुँह नहि लगाउ, ठीक छै ने? नहि तऽ हम जे नहि से बाप कऽ देब। करै छी। हम तखन बिसरि जायब ननैद छी कि के छी। हमहूँ बिसरि जेबै। बाप बाप नहि करै करू, बुझलियै? तऽ आबऽ दियौ, बुढ़बा बुढ़बा के कहबै। फेर ठीक छै बुढ़बा ने? बुढ़बा करै तऽ तहन की करब? की कहबै? मनसा मनसा, हँ? ससुर छी तऽ। अहाँके बाप यऽ, ठीक छै ने? अहाँ कहियौ बाबू बाबू, हमर केओ नहि यऽ। बुढ़ौराके हम कहै छी, ओ नहि बुझैए बात छै। दिमाग आबऽ हमर दियौ, खराब हमहूँ भेलै। कहै छियै। कहैयौ ने तऽ हमरा अहूँ तऽ डर बाबू यऽ। कहि सकै छियै। हमरा डर यऽ? हँ, बेसी बाबू वाला भेलहुँ हेँ। भरि दिन अङ्गने अङ्गने बौआयल फिरै छियै भरि दिन। अङ्गने पता नहि अङ्गने कतऽ बौआइ जाइ छी, छियै, नहि आँय? जाइ छी। अहाँ देखै लए हँ? जाइ छियै? हम तऽ नहि जाइ छियै देखै लेल। कि अङ्गने अङ्गने जाइ छियै बौआइ लए? तऽ गाछिए गाछिए जाइ छियै, कतऽ जाइ छियै? नहि, अङ्गने अङ्गने जाइ छियै तऽ तऽ हम जाइ छियै, कामसँ कए जाइ गो छियै ने। छौड़ा मनसा रखने छियै, तकरा जाइ छियै बाबू मिलै लेल। भौजी, सम्हारि के बाजू। मुँह सम्हारि कऽ छौड़ा तऽ छौड़ा ओ मनसा ई मत नहि करू। बुझियौ हम नहि पकड़ै छी, ठीक छै ने? हँ, बड़ा पकड़ै पकड़ै छी हम अहाँके। जखन काल्हि खुना जखन कोनो नीच ऊँच हेतै ने, तखन जहन हमरा लग आयब ने, तखन तेहन कऽ लोर कऽ तोड़ब जे किछु करै कने अखन मरलाही माय आ नाना सबटा याद कऽ देब। अखन बुढ़ौरो कहै छै तऽ बुढ़ौरो के समझमे नहि आबि रहल छै। छौड़ा से मनसा नहि बच्चा करैए। हँ, हमरा छौड़ा मनसा, छौड़ा मनसा वाला। देखा तऽ दुनू के तरफ। हमर ड्रामा तऽ नहि देख, हम ड्रामा करै कथी बैठ के झिया बारी कऽ रहल की छियै? करबै? नहि तऽ एक बात कह, झाड़ू लगबै नहि छै। बाबू, हमरा से भौजी लड़ै छै। हमरा झाड़ू मारि देलियै, सबटा काम कऽ देलियै, कहै छै हम केलहुँ हँ। सबटा काम हमही केलियै सबटा हँ काम घरके। कऽ कऽ हम कहलियै कि कनि झाड़ू लगा लिअ। आधा अङ्गनामे झाड़ू लगा कऽ छोड़ि देलक हन। एको कतऽ जाइ छनी बार बार? हँ? की भेलै? कतऽ कतऽ जाइ जाइ छी? छै मिलै लेल? ककरा से मिलै कहलियै लेल? भौजीके कनि झाड़ू लगा ले, आधा अङ्गना बाहरे देलियै। तऽ कहलियै आधा जे बाहर देली, माथा नहि दुखेतै? कतऽ जाइ लेल? कतऽ पूरा तैयार बाहरी छल से पुछू ने। आ कहाँ जाइ पूरा छी? बाहर देलियै, तैयो तऽ कचरा छै, देखे नहि जाइ छी छियै? कतऽ? हम अपन संगी लग जाइ छलियै। हँ, तऽ एनाही संगी लग मिला देथुन। कए गो संगी आ तोरा? जहन काल्हि खन नाक कान कटा के एतौ ने, तऽ तखन बुझी। दुइए गो अहाँ तऽ आर संगी उल्टे छै। पुल्टे हम सोचैत उल्टे रहै पुल्टे नहि छी, सोचै नाक छी। कान कटे। नहि तऽ बेटीके सम्हारि लौ। देखै छियै केना बाजै छै? ठीके कहै छै, जर अलग जवान अलग छी। केने फिरै छै। जर ठीके जवान कहै बेटी छियै। घर से नहि निकले होते, बुझलियै? सबके नजर रहै, बुझलियै? तऽ तू हम निकलै कतहु छी थोड़े जाइ छियै, हम संगी लग जाइ छियै। गाँवमे जखन निकलै छै तऽ कहै हौ काका, तोहर बेटी आब जवान भऽ गेलै, कहिया बियाह करबा? आँय, आब जवान जहान भेला हम कनि नहि घर करब बियाह तियाह करब। नहि बियाह करब। तियाह नहि ओनाही करब। छिछियाल फिरब, नहि करब। सबके बाल बच्चा हम हेतै अपना घर। पैरे छिछिया छियै ने, कहाँके पैरे छिछिया छियै? बुढ़ौरा जुबान गाल लड़ै छै। बेटी नाक छिछिया कान छियै। कटेतौ ने। कनिया, अहाँ ठीक शान्त छै रहू। ने? देखै अहाँ जे जेना जेना बजै छियै तेना तऽ बुझाइ ई कुकर्मी हेतै, चालि चलन के खराब। अखन नहि समझथिन, अखन हमर बात खराब लागै छै? नहि सब। लागै छै भगवान छियै, मुजवानिये बुझि जाइ छै। कोनो बात नहि, हम तऽ नहि छी भगवान, ये अहाँ छी बड़का। नया नहीं हो सुन्दरी। तऽ कम से कम भौजाइयो के तऽ बात सुन्दरी छियै मान। अहाँ। ठीके कहै हो, दिन जमाना खराब है। नीको नीको रहे लड़की तऽ लोक दूसत रहे जे हमरा फल्लाँ कहत है, तऽ फल्लाँ कमे है। छै। भेलै, हमरा जे कहत ने केओ, बुढ़ो बुढ़ौरो के हम देखेबै, बुढ़ौरो के देखेबै। हमरा कथी देखा, हमरा कथी देखा? बेटी के सम्हारू ने, किया ने सम्हारू। सम्हारू? बाबू, सुनू ने, आबै छी। हँ? देख देख। तुरते आबि जाउ, 5 मिनट मे। भऽ गेलै काम? खाना बनि गेलै? हँ, बनि गेलै सबटा, राखि देल। चाइयो अहाँ लग गरम कऽ के चाहियो राखि एते देल। हम तऽ सबटा केलियै हँ। सबटा केलियै हँ, रोग नहि और नहीं सीखल हम के रोग तऽ भऽ हम जायत, मुँह की कहै छै, बर्जर भी पड़त। अहीँके गिर जायत। झूठ बाजत। आ जल्दी आबि जा, युग जमाना खराब है। जुग जमाना खराब है, एखन बेटीके पकड़ल तऽ नहि ने भेलन। तऽ की कहिया, जवान जहाने कथी कहियो? नहि तऽ ओ जे कहै छनि सबटा कऽ देथिन। ये तऽ सखिए सहेली लग न जाए है, कतौ आग नहि न जाए। देखल जाइ छथिन, कतऽ जाइ छै, नहि जाइ छनि। देख, आब हम पीछा करियो। करथिन नहि तऽ बाप छथिन तऽ फर्ज नहि ने छी? हँ, हम कनिया मनिया छियौ ने, बाहर निकलै छी तऽ निकलै ये छी। हम सब जगह खबर रखे छी, कतऽ उठे है, कतऽ बैठे है, सब हमरा एनाही पता खबर रहे। राखो, खबर बुझलियै? राखते राखते मे एहन खबर दोसर के कऽ बेटी देतौ जकाँ ने। नहीं है कि हँ, उर्री ढरी नहि भऽ हिनकर जेतै। बेटी तऽ बड़ नीक छल। हँ, किछु कहै छै तऽ हमर बात नहि मानैया कि नहि करैया। बात नहि माने, ओ बच्चे से रहसल। ओतऽ से मनसा फोन करियै तऽ मनसा करैत रहियै। सबके लेल हम अथी छियै। कनी काल आराम नहि होइए घरमे, जहिया से हँ घरमे एलहुँ आब काम अहाँके जे करैत है ने करैत करैत कथी करैत मरि कहै गेलहुँ। दीर्घ नींद चला नहि ले जाइ तना चल चला चल चला। नहि हमरा तऽ नहि भेटल, हम नहि चैन चलायब। ये जब माय बाप नहीं है, बुझै छियै माय नहीं है बाप एगो है, तऽ अहें ने सब कुछ करबै, डांटबो हे दबाबो करबै। हमर नाम नहि लगाबू, ठीक छै ने? अखन हिनका सामने हम कहलियै जे बेटीके चढ़ा कऽ तऽ हम नहि करियै, हम नहि करियै। एकरे कथी खास करके ने तोड़ देबै डंटा सँ। हँ से नहि भेलै? हँ हँ अहाँके लगे नगरी लोली बना दियै। नंगरी लुल्ली बना दिअ हमरा से आबै बहस छै करता पीस हमरा लड़ैके लग। लेल। हमरा से मनसा लऽ जायत से नहि लऽ जाइए अपना संगे। एतऽ हमरा हँ, बेटी दिल्ली नहि जाय। फैशन में हँ? रहब। जे रहब ने अपन जे बेटी छिछियाइ यऽ ककरा से मिलै लए जाइए नहि मिलै कते लए जाइए समझाबू कतऽ जाइए नहि अब जाइए। जर जवान है आ हम की ऐसा छियै ऐसा हम की छियै बूढ़ सूढ़ जर जवान छै जर हँ तऽ वएह जवान। सोचियौ अहाँ नहि करै छलियै जवानी की मे नहि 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 करै करै छलियै नहि घुमै छलियै छलियै हम नहि करै छलियै, हमर माय बाप नहि छलै, हमरा चाप चढ़ा कऽ मारि दैत हमर माय बाप। तऽ चाप चढ़ा के तऽ मारै ला चाहै छै लेकिन छोड़िया बात खा मारै बात कहाँ माने है, की करियै तऽ दिमाग खराब केने छै दुनू हम बाप दिमाग बेटी। खराब हमर कनी काल दिमाग पढ़े अपने सुतल खराब जाइ छै से नहि पढ़नाइ सुतनाइ होइया भरि दिन खाली हमरा तऽ काम एते बोझ करैत है रहै। सर पर सब रंग के सोचे पड़े है। हँ की सोचै छथिन अहाँ खाली खेनाइ खाय के काम केनाइ है, बस हँ एतबे। बस भऽ गेलै। हमर जे घर पर कमा कमा के जे भेजैया हँ एक से जे एक खाइ छै से रुपया नहि। ओरियाबै छी कि हम बेटी के धूमधाम से बियाह करब धूमधाम से बियाह करब। आ ई हरदम काँय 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 हँ केने। हम ही छियै ने काले घरक तऽ ठीक छै, हिनका सबके सबटा देखेबो, ठीक छै ने? देखै छह हँ रहब। देखै छह ने मुगिया के चाही ई कालू काका के बेटी के जे छै ने ई फर्स्ट क्लास खाना तऽ मस्त की खाना मस्त छ, तोहर बेटियो के जवानी मस्त छ। हौ कथी लाइले रे? हैं? कथी मस्त छ? बोले कथी? बोले सर भयो बड़ शरम होइ छ, लेकिन जे छै पानि जे छै ने ऊपर चलि गेल छै। अरे ककरा से बात करै छी पता हो? ककरा से बात करै छी? हम बुझै छियै तोहर बात, बुझल बुझै छियै सब बात। तोहर बेटी कतऽ छै? कहाँ छै तोहर बेटी? कहाँ छै? घूमे गेल। घूमे नहि गेला है, छौड़ा साथे जे छै ने नैन मटक्का करै ए छै। छोरा फेर हमर हाथ उठ जेतौ, बुझलियै कि नहि? तमीज से बाजल कर, ककरा बेटी के बारे में कहै छी मालूम हो? उठाबऽ हमरा पर हाथ, बुझल हमहूँ बुझबै जे छै सपना समझ कऽ हम बिसरि गेलियै। लाज शरम नहि होइ छ? हैं? बेटी जन्मा लै छ आ छोड़ि दै छ। ए, बड़ बजला बड़ बजला की कहले बोलले कि जाइ छी। ककरो चेन कथी के छियै ई खड़बड़ खड़बड़? देखो छोरा अनसर बजे जे से बजे। कहाँ ये कहाँ ये बाहर गेलै हँ। घूमे ले गेलै। बाहर गेलै हँ। बाहर गेलै? कहाँ गेलै बाहर? अरे ओकरा कोनो सहेली से कहलकै मिले जाइ छै। सहेली नहि, सहेला, बुझलियै? देखै छियै छोरा। सहेला छौड़ा के साथ में बड़की गाछी में जे छै ने ऊपर नीचा करै छला, चोच में चोच लड़बै अरे छला। चिन्है छै हमरा बेटी के चिन्है छै? आइ, न हम बाहर के छियै, विदेश के छियै, हम विदेश के छियै, हम नहि चिन्है तऽ हम छियै। तो कहलियै नहि किछु कहलियै नहि। हम कथी कहबै, हम कथी कहबै? हम मस्ती लै छलहुँ, छौड़ा साथे छलियै, हम छौड़ा साथे तहन तऽ छलियै। एकरो डंडा उठा कऽ पहिले अच्छा, डंडा ओ डंडा ए। लाज रहत नहि यो पड़ोसी हम बहिन गे। अरे की करै बहिन, बहिन ककरा बहिन के बहिन बुझे है? आइ, बहिन ओकरा बुझै छै जे जकरा भाय बुझै, ओहन ओहन के कथी कहै छै पता है? फलामा जी के यो छै ने अब ओ राख लगा के जी खींच लेबो छोरा, बुझलियै कि नहि? आइ, बता। लाज लाज लिहाज होइए कोनो? लफुआ लफुआ अपना दोसरा के बेटी के हँ, की कोन कहू? मुँह लऽ कहलियै कहलियै यौ? कोन ये, मूल शांत रहू। लिअ, अही मुँह लऽ कहि दिअ, बुझलियै? हुनका जे कहै विक्रम कखनो झूठ नहि बजै आ जो विक्रम केहन के हम चिन्है छियै। नहीं, गौर से देख, ई हमर बेटी कथी के हल्ला होइ हमर बेटी है। गे, इधर आ, इधर आ। कथी के हल्ला होइ है? धीरे बात कतऽ छलियै? कोन ठाकुर के पर छलियै? अगला चिन्है छी? हम अपना संगी अच्छा लग सुन गेल न छलियै। अगला चिन्है छी? हँ चिन्है छियै। हमरा के नहि चिन्है छै? हैं? के नहि के नहि चिन्है मोन छै? वहाँ लफुआ रहबै तऽ हम के नहि चिन्हत? लोक देखू बहिन भौजी, बेटी के जान अहाँके नहि इज्जत करै छी, बुझलहुँ ने? हँ, आगे आ चुप, इज्जत की करै छी? सुन, तोरा अहाँ सामने एतऽ हम आबि पूछै तखन छी। हम की चुप कर। बात छै? कतऽ जाइ छी ई? हम अपना संगी एहिठाम गेल छलियै। देखली देखली संगी लग जाइ छै झूठ आबि उठेबै। बाप से झूठ बजै छै, लाज नहि लगै छै? हैं? हँ? देखो सब बात पता छै, ठीक छै? ई नहि बुझियौ हमरा घर के सदस्य रहै तऽ कपारे फोड़ के मारि देत। रुक न रे, मारबै कि काटबै से हम पहिले क्लियर कर दे, दूध के दूध पानि के पानि होइ दी ना। मस्ती करके कऽ कऽ तखन अहूँ नहि मटक्का केलियै तऽ बाजत लाज नहि होइया? ले। आइयो जहन अहूँ जहन नहि मटक्का केबे केलियै तऽ कथी कथी ये छोरा ककरा बहिन के बहिन पूछे, लफुआ लफंगा है। बाबू ई छौड़ा गांजा एक नंबर के खेलक। फुरा एने छै। एने एने के ई छौड़ा एक नंबर के लफुआ है। देखू ओ गांजा पी के भूत रहा तू आ दूसरा के ए, पहिले बेटी के सम्हार। हम तऽ गाजा पी के तुल रहै छै ने, तैयो तोरा बेटी के समझाबै लिअ, बताबै लिअ। ई छौड़ा एक नंबर के लफुआ छै, हमरा फंसबै। ये लफुआ तुरंत कहिए कल चुनरी खींच लेलुआ हैं, कल रे। अथी खोल देलुआ। जबान से मार के बोल, बुझलियै कि रे? जमा पूछे पूछे। कम करै तखन तऽ भगलियै कतऽ गेलियै या? हम अपना संगी लग गेल छलियै मिलै लए। संगी लगतै ई छौरा जे झूठ बजे है। ई छौड़ा छौरा एक कछ नंबर हम के फ्रॉड छै, लफुआ छै। किछु कहलक हँ? किछु कहलक हँ? ए कहियो किछु कहलक से तऽ बाजै ए, नहि भौजी, मुँह कोन अहाँ है सबके अहीं सबके कारण जे छै ने नहि। फँसि गेलियै मुँह बुझलियै पानी तू बड़ मुँह चलाब जा पूछे तऽ दे 2 मिनट हमरा दे मौका। ई छोरा कहलकै हमरा से प्यार कर लेते, हमरा फंसबैया देख, लगा ए, हमरा फंसबैया। मतलब अहाँ झूठे बाप रे, फँसायल छी जे नहि कोनो सोचने। बेटी के। हाँ? शांत रह गे, गप बंदर मुइया, तोरे से प्रेम प्रेम कर। हमरा मानबै ई छोरा कहनु होतु हे दे। ओ कहलकै। बाप के गछो कहै आ दोसरा के कहलकै, अहाँ कहलकै, कैसे जाउ, कैसे, कैसे, ए, ई छोरा के मारू तऽ हमरा के मारै ए छै? शांत रहो, शांत रहो। अते देर से मुंह में गोलगप्पा छलो, बोल ले चलो। ए आदमी में आबै छै तऽ बकने जाइ छै। हे, अपन बाप के क्रिया खाइता, भौजाई के क्रिया खाइता, भौजा भौजाई के क्रिया खाइता। हमर क्रिया तऽ झूठो खा लेत बाप। तऽ बाप के क्रिया खाइता, हम हम तऽ फंसेलबो। हो तऽ हमर के बाप ने तोरा एहन छौड़ी के जे छै हम सब मुतबो नहि करी देख पर आ फालतू वाला बात सब बजै आ छै। बेसी मुँह सम्हारि कऽ बाजू तऽ मुँहे छै ने, तऽ ठीक ज्यादा छै, जे हमरा से गलत- लबर लबर नहि करू। हमर बेटी बेटा, हमर बेटी बेटा। नहि, अहाँके बेटी बहुत नीक ये, ठीक छै। जे मुँह मे आबैया अहाँके से अहाँ बकल जाइ छी। बाज ने गे। हाँ? बाज ने। हाँ बाबू। भागला कतऽ रे छोरा? हम छोरा से मिलै छलियै। हँ। बताओ। लिअ। छोरा कोनो झूठ बजै छलै? लिअ। बाबू, हम ओकरा से प्यार करै छी। प्यार नीक करै छै। छियै, ई प्यार। बुढ़ौरा के अते नीक देर से भेलै। डरामा कथी होइ छलै तऽ? ई बुढ़ौरा कथी होइ छलै? बड़ कहै जे छलै, देख के सम्हारो, बड़ कुदै छलै, चारि ओ तऽ टा। अते देर से गाड़ी दै छलै की छोरा की कहलियै? की कहलियै? हाय, चुपचाप रहू अहाँ। अहाँ चुपचाप रहू। अहूँ कोनो काम नहि छै, दूध के दुआरे। ई हमरा मारि खुआबै लेल हमरा घर मे के। मारि क्यों आबे? हम तऽ कोनो अहाँ गप नीक लोक छाप रहू, तखने चारि थापड़ दै छियै। ओहो। हाँ? हम नीक लोक आ देखू बाबूजी। तोर बहिन नहि हो, तोर बहिन नहि हो तो। बाहर में जाओ अहाँ, एहन एहन बहिन आ एहन एहन बेटी के अपन काम करू ग, काम। काम तऽ करि रहल छी, काम तऽ जो मारे। हमरा घर से, हमरा घर से जो। मारबो, मुंह घुमा देबो, बुझली कि नहि? तो हाथ पीला कऽ दियौ। रे तू जो जो जो। हम जाए। आगे तू कर आ तब ओहि छोरा के जे फंसबै छली आ पता तऽ हम ओकरा गाड़ी बाजी के मारतियै तऽ हमहूँ फँसि जैतियै। ओहो छोरा कोनो काम नहि छै, बुझल? मालूम है, मालूम है कि ई कोन हम सती भौजी सवित्री। कम नहि काम तऽ नहि छै। अहाँ बजब जखन कहै छलहुँ हम सामान, हाँ, तखन अहाँ सुनै नहि छै। हम कहै छलियै हमर बेटी बड़ नीक है, बड़ नीक है। आब भौजी भौजी करै लए ने, हाँ, कतेक लड़ि कऽ गेलियै अखने ये दुपहरियामे से बिसरि गेलियै, कोन मुँह लऽ कऽ एलियै? हाँ, जो से छल तऽ जान मोड़ आगे, कऽ आ बार बार जे कहै छलियै- कहलियै, हाँ? बार बार जे कहै छलियै सहेली से मिले जाइ छी, इएह सहेली छलो? हम तऽ ओकरा छोरा से मिलै लए जाइ देखियौ छलियै। झूठ झूठ। कहै के छोरा? छलियै ने हम लोग। के छोरा है? चंदनमा छै। बताओ। लोग घरके पीछामे छै चंदनमा। सार चंदनमा। आई बताओ तऽ, गाँव में ठेकेदारी करे है आ हमरा गई शरम नहि होलो ककरो बेटी पुतोह पर गलत नजर आँय? बाबू, हम ओकरा से प्यार करै छी, ओकरा बिना हम नहि जी सकै छी। प्यारके भूत छलै, असमार तऽ प्यारके भूत असवार छलै। हम ओकरा बिना नहि रहि सकै छी। तऽ तू जे कहै छली कि बार बार हम घूमे जाइ छी, तऽ वएह चंदन में सब जाइ छली? हाँ, ओकरा से मिलै लए जाइ छी। बताबा, निधि ना जाइ छी, ऊँच नीच से नहि ने केला आँय? की सब बात छलियै? किछु आओर बात यऽ? पुछियौ, हमरा तऽ शर्म हो जाइ। कहियौ। पुछियौ। आइए की कतऽ मिलै छलियै, की सब करै छलियै? गाछीमे मिलै छलियै। मिलै छलियै कि आओर कोनो बात छै आगू? मिलत होतै। चुप चुप। ओहि गाछीमे हम बुझै छियै। आओर कोनो बात यऽ आगा? नहि। नहि छी। नहि छियै आब तऽ बड़ घर खुश। से, हाँ, तऽ घर से नहि निकलत देथिन, देख छै हाथ पैर तोड़ कऽ आप घरमे भागि हाथ जायत। नहि गोड़ के बाबू, हाथ गोड़ हमरा से बान्हि बियाह के करा दिअ। देखै छियै, देखै छियै एकर चालि कि हम तऽ कहै छलहुँ तू एखन बच्चे छै, बच्चे छै, जते रहसा बसा के मियाँ नहि छलो, एगो बाप छलो, जते लाड प्यार दुलार देलियै आ अते निकलला कुकर। बाबू, हम अपने बच्चों से बियाह करब। देखै छियै छोरी के चालि, अपने पसंद ये उएह छोरा हाथ पैर पसंद तोड़े छलै। कऽ घरमे बैसा देथिन, ठीक हम छै? सोचलियै बढ़िआँ धूमधाम से बियाह करबै बेटीके, धूमधाम से बियाह करबै। ओ छोरा करे हौ? हाँ। कते शौक से कहे हौ, शर्म होइए? लगू ने माथा पर चढ़ेने छथिन तऽ शरम कथी के? नहि हिनके शरम होइ छनि, बेटियोके हम शरम कसम होइ खेने छियै जिए मरे के साथे। छनि। ए तऽ बाप का हँ, तऽ जिए मरे के कसम खेने छै ने, बोला छोरा। मनसा सुन के बोला आ दुनू के काटि दै छौ, मरे के कसम पूरा कऽ दे, बुझली ने? फोन कर, फोन कर छोरा के, बोला, फोन कर के। बाप रे। आब कहो जे की करथिन? की करबै? आबे दियौ। बियाह करै छै ओकरासँ? की करबै? आबे आ दियौ बेटा छोरा। जे पुछतनि तऽ की जवाब देथिन? अरे कहबै बहिने नहि छै हमरा, बेटिए नहि छै, अहूँ बुझलै कि हमरा ननद अरे नहि छै। हमरा फोन पहिले ई कहै छलै नहि, तहन तऽ एक बेर बेटो पूछि लेतौ। की भेलौ? आबै छै। आबै छै, ये कन्या जाओ वहाँ पर, आबे दियौ छोरा। अरे पता नहीं कौन काम हो गेल ओकरा। कोइ चीज जहिया मिले करो गाछमे आबल कर की लगा पहले तऽ मिलके एली हमरा से। सुनही ने। की? हम तोरा तऽ कहि देलियै अपना बाबूके। कथी लए कहि देली गे? तू हमरासँ प्यार करै छी, हम तऽ कहि प्यार देलियै। करै छी तऽ झूठोरा पिटबही? तऽ हमरा बाबू आबि के छोरा छै ने ओ तोहर दोस्त, छोरा आबि के लुखा कहि देलकै तऽ हमरा ओकरे घरमे। फंसा देती ने तऽ तोरा आरके नाम बाज देती। ओकरा फंसेलियै, लेकिन बाबू कहलकै तऽ बाबू तऽ कसम पचनबे खाइ। करे, हमर चंदनवा तऽ पचनबे करे। अरे से तऽ हम प्रणाम बढ़िएसँ काका। पकड़ शरम नहि भेलो रे, शरम नहि भेलो। बातो तऽ बतैयो कथी लए मार रहल छी? बहिने नहि होइत रे। लुखा आबि कऽ तऽ सबटा बहिने कहि तऽ मानै देलकै। छी। बहिने मानै छी। तऽ प्यार मोहब्बत आ चुचू मैं कर छै बहिन हो। बता बता ककरो इज्जत प्रतिष्ठा के कुछ कह देबी? तऽ भाई बहिन प्यार करे अलग वाला प्यार के उ सब शरम नीचा भाई उच्चा वाला बहिन। कुछो प्यार नहीं करे छी हम लोग। है ई की कहै? ई छोरा झूठ बाजैए। देखै छ हाथ कनिया उठबै छै? अरे ओ लुखा छौ ने, देखियौ छोरा सबटा नौटंकी। भंडा फोड़ि देलकै। देखियौ नौटंकी। तू झूठ किया बाजै तऽ तोरा लखा जियो। की कहै है? आब की करियौ? काटि के गाड़ि दियौ दुनू के? आइयो अहाँ एक बेर सोचलियै ने? हँ? हम कथी सोचिए? लड़का तो लाज नहीं लाज बुलावे नहि छै। दसो लड़की तऽ ई चलि एल तऽ एकर गलती ने हम देख छै, छै, छै। अहाँ लाउ, हम बुझि गेलियै ड्रामा छोड़ा के। लाउ, जे काम करे के से हम फाइनले करै छियै। सब तोर भाई बहिन वाला लभे निकालि दै। झूठ कम बाजल कर, समझली? मतलब ए, जान बुझ के शांत मिले रहना, आबै शांत छै रहना। कि हमरा साथ शादी हो जाए, ई ना बतैती नहीं कि घर में। हाँ, हम तोरा से प्यार शादिये करै होतै। छी। गली बुझी भाई के बहिन बियाह केलक। पकड़ दियौ। सबटा अहाँ सब शरम नहीं लगे भाई से बियाह करबी के? तोरा शरम भेलौ? तोरा शरम भेलौ? शरम तऽ हमरा आरके आदमी होइया। हमरा आरके होइया शरम। समाज में करे से शादी करा दे। शादिये होइए यार से गाँव के रूल नहीं पता होलो। छोरी कहि देलकै तऽ बुझी भऽ गेलियै। ऐसन छोड़ी के तो 4 लाख मारे के चाही। देख छै छाक छै। हमरा तऽ मोन करै सीधा पिया दी। शान्ते गुटखा रहू, भरने यऽ, सीधा शान्ते मुँह रहू। गुटखा निकालि दियौ। निकालू केन तो घर से। गुटखा फाड़ लिया ई कोई हमरा घर पे आ तो 5 रुपया फेंक दिए ठीक के आबे है 5 जेहन रुपया गुटखा। जेहन लड़का छलो, गुटखा खाय वाला, दारू पिए वाला, सिगरेट पिए वाला। नहीं तो खुश होई के चाही, खर्चा वाला लड़का है, पैसा रहे तब नहीं खर्चा करे आदमी। कितने बार दे हमरा तो पतो अरे नहीं। 5 बार 2 बेर भेलै हँ। पतो नहीं और चीज पता छ ना? तो शादी थोड़ा ना करनी छै हमरा पता रहे। हाँ, आ ककरो इज्जत के साथ खेल ली। हाँ, खेलने छियै। के की बाजै छी रे? जब ये तो हे। जानत रहो नहीं तो गाछी में तो नहीं ना होतो गाछी में। चल। हाँ, जाओ सीधे बुझना जो। मरि गेल नहि भाय यऽ नहि भाउज यऽ नहि बाप यऽ। कोई नहि हो। केओ नहि यऽ। बाप के गोर लागले मिलबे चला मिलबे कहियो। गोर तो रुक गेलै बाहर में। चल।